सौसे आँकर कऽ दै है चक्की नहि रहै है कुटायल तब आलू लगले लगले जे है से एकोटामे नहि आँकर अबैए जखने नया कुटायल है तऽ पूरा चाउर अकराह कऽ दै कुट कुट उठै है आब कते बिछी। हँ। कहली के कथी? तेल खत्म हो गेलै, कनि तेल निकाल दो ना। गदैया गदैया, अगर छठमे सातम दिन तोरा एक बोतल तेल देने रहियौ, ओ कते उठबै छी से ओ कही तऽ। बोतल कते बड़का छलै से, एतने बड़का छलै बोतल आ 7 दिन चलल, एको पाव आधे पाव छलै उ। एगो बेटा है यदे पाउ है, हमरा फोरन मात्रे खदकऽ के चाही। तेल मसाला खाइ तऽ लोकके बड़ बीमारी होइ है। हमरा ओहू से पहिले देखै छी, ढौआ के चलते हम चूड़ी लहठी नहि पहिनने छी। तो अहूँ ना कते कंजूसी करै छी। तेल लैया, तेल लैया, ओहिना पानी में सिद्ध कऽ के धऽ दियौ। पानी में कहूँ फोरन उबललै आ सिद्ध भेलै? देखियौ ने, डालडा घी होतै घर में कथू नो रंगक। My my no है कि अहाँ पेटी में राखने छी, दियौ ना। पेटी में रखने छै, अहाँके देख लै छै तऽ नजर बड़ तेज हवे। हैं, कमाइ खटाइ नामे नहि होइए। देखै छै छाड़ा के जाइए, भरि दिना कमाइ है, 400 रुपैआ लऽ कऽ अबैए। 400 रुपैआमे कथी होतै? ने चाउर ने दालि। एहि बाजी धानो चाउर नहि भेल छलैए बढ़िआँसँ, तऽ सब चीज देखऽ पड़ै। घरके गार्जियन ओहिना नहि बनि जाइ। गार्जियनके बड़ टेंशन रहैए, धिया पुता खेलक कि नहि खेलक, सब चीज टेंशन रहैए। तब जा पानी तब। में सिद्ध करू। कथीके तरकारी? भंटा आलू के। गे तऽ भंटा आलूके तऽ कनि पानी दऽ कऽ उबालि दियौ ने, उबालि कऽ ऊपरसँ मसाला सब धऽ देबै। के कोनो मर मेजमान आयल है? हेतै। कम खर्चा कर कऽ कहै छियै तऽ लगै है सीधा एकर छकमक छकमक करले, जेना बाउ घरसँ कमा कऽ आयल रहै। 17 गो साड़ी पहिरे, 17 गो स्नो पाउडर लगाए, तऽ सबके प्रतिपाल करू। बुढ़िया बुढ़िया घरके ही अथी भेल। जल्दी से अपन काज कर आ एके गो बाइली खर्चा जे भेलै तब हम अहाँके देखाय। बाइली खर्चा करैया। गे माय, गे माय, थाकि गेलियै। सबके लागि तऽ खाना बना देलियै। आइ तऽ हमर रवि पाबनि है, आइ तऽ हमरा अनूने खाय पड़तै। अभी बुढ़ियाके कहबै तऽ थोड़ी सेव आ केरा आनि देतै। पूरा कंजूस है, महा कंजूस। की करियै? एना करै छी, दूटा आलूए लऽ लै छी आ चूल्हीमे पका लै छी आ उहे दूटा आलू खा के पानि पी लेबै आ रवि कऽ लेबै। कथी करू? बुढ़िया देतै नहीं, हमरा पता है। आब जेना है तेने करब। माय, जब तक आलू पकतै तब तक जाइ छी, कनि अंगना बाहर लै छी, नहि तऽ माय फेनो देखतै तऽ बजतै। तब तक पकतै लागलै ई सब किछु। कनिया, अरे कते ठंडा है, ओते स्वेटर उइटर पहिने छियै, बड़ ठंडा लगै है। माय, सुनू ना। हाँ। कहली कथी, अहाँ कमरे में जाके सुति रहू ना तऽ कमर दिन गर है कोनो ओते बूढ़ा। नहीं नहीं, मतलब हम तपती किया तऽ हम आथे कथी कहने छी, हम तप तऽ तो तबे तऽ तापि लेबे ना। नहीं, मतलब हम कहली कथी, ई बाहर में तऽ ओतऽ रहबै तऽ अहाँके गंदा भऽ जेतै ना। आ हाथ में ओ गन्ही लागल, स्थिर से बाहर में तऽ थोड़बे गंदा लगतै? बजने अबे तखन। अहाँके अथी भऽ जेतै ना। कथी भऽ जेतै? ई सूती के साड़ी पहिने से कहूँ आगि धर लेलकै तऽ। गई अलूरही, तोरे एहन बुद्धि नहीं है हमरा। गे माय। तिनका खोरा वाला। गे माय, गे माय, माय यदि देख लेलकै ओहिमे अल्लू तऽ हमर बैंड बजा देतै। गे माय, फेनो कहतै ई ऊ। ये माय, ये है, सुन रहे है, कहली झाड़ू लगबै छी। माय, ये नहीं खोदू ना। गे दैया गे, गे माय गे, गे घर के बिलटा के धऽ देते। देखी तऽ आ गे, आलू के कहलका देवला, जखन भंटा आलू के तरकारी भेलै या तऽ ओते आलू तू चूल्ही में घुसियाइ छी। हमर रहि हैं? छलै तऽ हमरा आलू ना खाय के छलै तऽ हम कहलियै आलूए। गे बड़ पबनै तीन चार रवि वाली, तू हमरा घर के बिलटा के धरबे कि नहि धरबे? ओते आलू खतै, देखी तऽ। तऽ हमर रवि छलै। तऽ रवि छलौ तऽ बाप के केना ने कहलियै हमरा कीन कऽ लऽ कऽ देता? अहाँ सेवा तऽ नहि आनि देती सेव केरा तै। सिया कैला आनि दियौ, सिया कैला आनि दियौ? ला सत बढ़ना कतऽ है हमरा घर के? देखते चारि गो समाज देखते, अखनी आलू ओते महंगा है। तोरा यकीन के दुश्मन दिमाग में कथी छलुआ भऽ गेल गाय? हम रवि पबनी के लागी कहली हम के माय। डंटा लऽ कऽ नहि हम एकरा घर से बैल एली तऽ फेर हमर नाम ने। ये माय, सुन। ई हमरा- की भऽ गेल? आब हम नहि करबै। कथी नहि करबै? आलू। कथी नहि करतौ? हथो घड़ी तू अपना नामे छानि बघारि कऽ घर में खाइ छै। तोरा आइ पकड़ा गेलौ ने चोरी। हम सब खाए भंटा आलू के तरकारी एखन समाजो तऽ सुनता आ तोरा आलू के चटनी चाही आलू के चटनी बड़ चटनी वाली छ लो लो ने हम थूर देता फेर फिर धकर भी मोगी चटनी थोड़ी आबि कऽ हमरा कपार में सटा गेलो खैली हम नहीं तो नहीं खैतियै ये माय गे। माय तऽ तोरा अखनी हाँ तो कथी बुझे छै आय, तो घर से निकाल रे छाड़ा पेपी आलू के लागे घर से निकलिए पेपी यानी सुन जाय दिन से ये मौगी के बड़ चस्का भ गेलै या हमरा घर के बिलटा के धऽ देलकौ हम केना केना के घर के जोड़ने छी से हम जानै छी तोरा हमरा कथी तोरा देलकौ? जानैया। आँय? जहिया से तोहर घर वाली एलौ तहिया से हमरा घर में कोनो भावंश नहीं रह देला हमरा पूरा उन्नति जते कमाइ छै सबमे ई मौगी आलू के देख देखै छही एकरा चालि सुधार देखी पूरा ओते महगा आलू आनि कऽ ई पका पका कऽ खाइ ये भोइ भोमरी के लाना आइ के तू आलू पकड़िगा हाँ। रैब छलै तै ला आइ माय हमर रैब छलै तै ला ने कैलियै रैब रहवा कब रहो हमरा से मतलब तोर बाप घर से दयल हो आ हैं कह सब तोरा वही का कर ले आइ के तू आलू का करिगा आलू पकबैया आलू बाप कमा कऽ धऽ गेलौ आलू दूटा आलू के लागे आज हमरा मारै छी आलू के दाम बुझाइ छी कते है आ देखै छी देखै छी ओहि दिना की केलक हम सब बिना छोकले दालि खेली खेली कि नहि खेली खेलियै ने तऽ। अपना लागी लहसुन प्याज एक कौ करछुल तेल लगा ई छोक छोलक छोकलक जा कऽ। अभी बुझाइ नहीं का महंगा जमाना है एकरा ओना नहीं रह देबा के बौआ जहिया से ई घर में एलौ तेल के तऽ खानी भऽ गेलै 7 दिन पर एक बोतल तेल खत्म भऽ जाइ है आधा पाव के बोतल है एको पाव नहीं है आ त हम जाइ छी ओते दूर आ रौद में कमाइ ला 400 रुपया लगी है आ केना खर्चा हमरा खाए ला हैं? हमरा खाने है आ? ओना नहीं बेटा बेटा तो चिंता नहीं कर तोरा वही मोगिला ओना करै छै एक पर एक लड़की भेटतै लड़की नहीं भेटतै एकरा घर से निकाल एकरा एकरा घर से निकाल एकरा तो निकाल उठली कि ना निकाल ले कि ना निकाल निकाल जा निकाल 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 जो निकाल जा निकाल आया से आया से निकाल तो निकाल के डंडा तोड़ दियो जा माई एकटा आलू के लागे हमरा घर से निकाले छी के घर से निकाल निकाल, देखै छियो से माई आलू ला जा धकल का बाया निकाल निकाल तू भाग के निकाल माई गे चल निकाल। के माई गे तोरा संग घर वाली हमरा घर में रहते तो तोरा लायक खाली हमरा घर में कंप्लेंट आवत है हां निकाल घर तो तोरा लायक कथू ना जा निकाल ये माई ये सुनू ना मैं निकालू ना हम कुछ नहीं करबे जखन माई घरे वाला नहीं तोरा अपन भेलो त तू हमरा लगमे हाँ। करे हमरा लगमे बास करबे निकाल घर से मां के कहल में अभी तोरे का हां बजैया चल रे चल बेटा चल तोरा कथी है तोहे टा एकटा पुतहु छी दोसर के की पुतहु है 7 दिन में तेल पीबै छै हैं जौन बढ़िया घर में रहिए तऽ टीने में बोरि देता ये माई गेट खोलू नहीं है जाइ छी माइये घर एते दुख कऽ के हम गेला रहू दूटा आलू पका के खा लेली तऽ घर से निकाल देलकै गे माई गे जाइ छी माई घरे गदैया गदैया गा घर में छला बन के हम तो ओकरा भगा देलियो निमन कइले हां निमन कइले थुरि के नहि भगेले आइ दिन से हमरा घर में केना अबैया हम टपे नहि देबै ओकरा आप तो ओकरा भगा देलियो कहिना हाँ आब हमरा कथी हेतै कथी होतो आब दोसर बियाह हेतै गदैया गे गे हमर राजा बेटा के बियाह नहि होतै हैं तो तो बूढ़ो भऽ जेबै बेटा तऽ तू ओहने रहबे तू चिंता कैला करै छै बूढ़ भऽ जाइ छी तब ओनाहिते रहबै बेटा रे कल पर ओते बर्तन ही पड़ल जो तू मजि जाता कथी तो हम नहीं जेबा तो नौकर छियो खाली उ छलो त अभी करतै ने करते करते सेवा छोड़ ना ओकरा हम केना आलू पकवा दितियै एक दिन हमरा खाइके मन भेल हमरा मनुआ के जरा देने छल कहलियै चारि गो घूरा ने दऽ दही आ पका कऽ दऽ दे तब आलू एते महगा आलू है तऽ ओकरा हम छोड़ि देबै हैं त आब हम कथी करी आब हमर केना हेतै तोहर के तो कैला झकै छै कखन तोरा खुट्टा सन के माय जिंदा ह त माय जिंदा है ताले आब भनसा बानी करे के होबे ने त करी ना भनसा करबै कि रे हाथ कोनो हमर टूटि गेल है फकरा है जे नैहर जो बेटी सासुर जो बहिया डोला बेटी कतौ खो हाँ। हमर माय फ पढ़ै छलैया फकरा तऽ हम बहिया डोलबै छी तऽ हमरा पेट कोनो नहि भरतै आ तो चिंता नहीं कर बुझले रहले बात लड़की के लड़की के कोनो कमी नहीं तो देखऽ में छोट छी ना तऽ ककरा से कम छी तऽ कम तऽ नहि छियै ने तऽ देखी हमरा से नम्बर तऽ छलै ने ओ बियाह भेल ओकरा से तऽ आब केकरा जरे करबै तऽ आब तू तकी ग लड़की जो गाँव में तकी आब तऽ तकबै कैला नहि कोनो ताकऽ वाला बात है आ नजरे पर तऽ डिठियाइले हमरा वो लड़की बड़ जँचैए कोन लड़की से बुझलही नहि गदैया गे गजुआ के समधि समधिनी कह के कथी के बेटी नहीं आयल है ओकर पुतहु के बहिन हाँ हाँ ओकरा जे है से कथी कहै जब गरीब घर के बेटी है गरीब घर के बेटा देखा में पत्रे कहते है बड़ चिकन फिर सियामे रंग के हाँ। बड नीमन आ कहै गरीब घर के जे बोलू खुदी कौन बचा बचा के घर चलबी तऽ ओहन गरीब घर के जे लाबि जे तऽ सबटा सामान के सहिहार कऽ कऽ बढ़िआँ से उठा कऽ राखत घर के सम्हारा वाला चाही ने हाँ। कि खोइ फुकनी सन के लेबे हैं वो तोरा एको रत्ती बहु जकाँ लगै छलौ आ मतार जकाँ लगै छलौ हैं ओहि मतार से बेसी तऽ भौजी जकाँ लगै छलै हँ तऽ ताहि दुआरे तोरा कनिया जकाँ खोजि दे तू चिन्ता नहि कर जो एखनी बर्तन मजि दे हम तऽ जेबे नहि करबो बर्तन मजे जो तऽ रह तू वही आ रह तैयारी भऽ जो आ तब हम जे छै से जाइ छियै कनिका बर्तन मजि लै छियै तब जेबै कथी कपड़ा पहिनबो तैयारी में ओहिना रह न ओहिना मुँह कान पोछि ले हाथ तऽ ले जाइ छै कनिया चल स्थिर से हाँ ले बरे जो घरे का धो अबियै हाँ कनिया चिंता नहीं करू देखियौ पिपही के हाँ भाग कपार अहाँके बड़ चिकन छल जे हमरा घरमे एली हम ओहन आदमी नहि छी बुझलियै धिया पुता सब बड़ बराती करिते तहीं बाबूके खर्चा लगितै ने आ एतऽ कनिया अहाँ अहाँके ससुरालमे कोनो चीजके कमी नहि हइ भात खाउ दालि खाउ जे कपड़ा पेनू जे जे कहबै पूरी पकवान सब जे बौआ हल्ला नहि करै जाइ जो हँ आ टोलामे कहियो ही नहि जे बियाह कऽ कऽ एलियै ने तऽ सब बफर माँगऽ चलि अतै बफर उफर नहि पड़तै है यनी घर है यनी घर है स्थिरसँ कम तममे जेना होतै तेना अखनी तऽ टोल समाज बड़ खराब है कनी दिन आ घरेमे नुकायल रह आ ओहिके बाद बात पुरान होतै तब अपन चाय चल ले रुक जा जो विध के साथ दुलहिना धीरे धीरे चालियौ ससुरा गालिया घर में जाओ घर में जा कन्या घर दुलहिना धीरे धीरे चालियौ ससुरा गालिया चारि दिना बेटा बेटी के हाँ बौआ तू सब जो चॉकलेट जे है एक बैग देलकी आ कपड़ा लत्ता चॉकलेट कनिका कहलकै बाद में देबू हाँ एक से सब खा ले हाँ ओहिमे साड़ी है कथी खाइ चीज है जरा चॉकलेट मारब हम लबरा छाड़ा हमर चिन्ह के अब अही अब बैठ गे दैया के दैया टोला में लोग बड़ केना दन कर रही है सब बुर बुराई है बालू बियाह दान भेलैए तम भोज कथी के देबै हैं सुन लिया बेटा के बियाह के लिए कन्या के दिखा दियो कनिया के देखबा ही हाँ आ रुक के देखाबै छौ कतौ नहि बजै जाइ छी हे आइए बियाह भेलै तुरन्ते घर में धऽ टोल पर खड़ा हाँ, कनिया या। देखी ना बड़ चिकन पातर कैत है बैठू गे ये ना ये एना ये नहीं बैठू ना ये ना नहीं पूबे पछिमे हाँ देखी हाथ के नीचा करू कल जोड़ू कल जोड़ू हाँ देखी बढ़िया है ना हमरा पिपही सब बड़ चिकन आ जेठ कियो कोनो खराब नहीं रहे चालि खाली छू छू न रहे हाँ लोग के लड़की नहीं भेटे है देखी कते चिकन भेटले उठ जाओ जाओ घरे जाओ आ कनिका मीठा निकालि कऽ दियौ एकरा सबके मुँह मीठ कर दे बैठे जा जो गे मीठा खाइ जाए तऽ सब गोरा चलि जाइत रहलै कथी करतै अखने धरफड़ के बियाह के जे हड़बड़ी बियाह कनपट्टी से नहि अखनी कथू के ओरियान छलैया नया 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 पुतहुआ घरमे एलैया सिखा पढ़ा दै छियै बढ़िआँसँ करतै कनिया या कनिया हाँ माय या निया अखनी कोई नहीं घो कैला तो नहीं छै घो उघारि हाँ कहलियै जे देखियौ जतेक सामानके बचेबै तते अहीँके फायदा रहत बादमे अहीं सुख भोग करब हाँ जेठकी के वही दुआरे हमरा दुआरे झगड़ा पड़े कैला बेकार हम कहै एतबे चाउर खतै एतबे दालि खतै तऽ की भऽ जेतै हाँ भोजमे जाय अपन एक अढ़ैया खो हैं बढ़िआँसँ रहिहा हमर पीपी है ने 400 के रुपैआ कमाइ तऽ ओहिमे 200 नहि रखबह तऽ केना होतै हाँ रखबे हैं देख तोरा बियाह भऽ कऽ आयल छ कतबो कोई नाक पर माछी भई बैसा दे आ तू नहीं छोड़िहा तो जाकर थाना में कहि के जेना होय बाबू के कहि दिया गरीब है तऽ की हेतै हम साथ में छियो ना थाना फौदारी कऽ के तोरा रहक या तब ई मोटकी के औतै तऽ ओकरा बात होतै चलि गेलैया हँ चलि जा भनसा भात जे हइ से हम आइ हम कऽ दै छियै आ काल्हिसँ तू अपने करिहा देखा देबऽ सब चीज हँ ठीक जाइ छियै देखा देबै जते जेना हेतै खाना तेना अपन बनतै करतै दू दू गो पुतौआ रहैए ओ तऽ ओहने रहै ई छौ ई बढ़िआँ है गरीब घरके समेट कऽ रखतै।